देखि पाथले सब यूनिक कलेक्शन हेलो गाइस वेलकम टू सॉल्व माय पीसी आज सॉल्व माय पीसी रे किसी लैपटॉप रो 3D स्टिकर आनिछु नॉर्मल स्टिकर आनिछु लोक हम पाखरे बहुत लैपटॉप रिपेयरिंग करके नहीं जाती किंतु लोक सब गोटे हमको कंप्लेन करती जे आपण लैपटॉप रो स्टिकरिंग टा काहे करू नाहंती आमे सेति पे सब कलेक्शन स्टिकरिंग कलेक्शन किछि आनिछु देखि पारथिबे बहुत सारा कलेक्शन अछि ये आपनकर बहुत एनएमई रे बहुत नुआ नुआ कलेक्शन नुआ जतक नुआ डिजाइन सब जगह हम पाखरे अछि स्टॉक रे नुआ कलेक्शन अछि आपण ये गोटे कलेक्शन देखत 3D कलेक्शन अछि एटा आपनकर हमर एटा आपनकर स्टिकर तो लागिवो फील हम आपण टेक्सचर वाला फीलिंग हम 3D रे अछि ये बहुत सारा कलेक्शन अछि देखि पारथिबे कलेक्शन बहुत बढ़िया बड़ा यूनिक कलेक्शन जो कलेक्शन कोठी पाई परिबेनी सेटा सॉल्व माय पीसी रे पाइबे यूनिक कलेक्शन आपण हम पाखरे अछि देखि पारथिबे कलेक्शन बहुत बढ़िया कलेक्शन देखन दगे बहुत बढ़िया कलेक्शन सब यूनिक कलेक्शन प्लस ता सारे जो सब आप लैपटॉप रे स्टिकर अच्छी रोलर अच्छी ये रोलर स्टिकर भी लगे पारे ये सब जगह कलेक्शन यूनिक कलेक्शन अच्छी देखि पारथे ये सब कलेक्शन यूनिक कलेक्शन आपण पाखरे अच्छी स्टॉक रे यूनिक कलेक्शन जदि आपनकर पुराना लैपटॉप अच्छी जो थे दाग स्क्रैचेस वगैरह रही तो से सब सॉल्यूशन पे ये सब आप स्टिकर लगे पारे बहुत बढ़िया यूनिक कलेक्शन अच्छी बहुत भल भी लगे आप लैपटॉप पे तो गोटे थर विजिट करंतु सॉल्व माय पीसी धन्यवाद आज्ञा नमस्कार।